नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी वार्ड नंबर 5 से एमाले के बेचन शाह विजयी भेल मुख्य प्रशंसा। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 5 के वडा अध्यक्ष में नेकपा एमाले के बेचन शाह विजयी भेल छनि। शाह अपन निकटम प्रतिद्वंदी नेपाली कांग्रेस के ललित कुमार शाह के 8 मत के अंतर से पराजित केने छनि। बेचन 291 मत आनि कऽ ललित 283 मत मात्रे अन्य छलनि। एहिसँ पहिने वडा नंबर 1 के वडा अध्यक्ष में नेपाली कांग्रेस के दीप नारायण यादव 1143 मत सहित निर्वाचित भऽ चुकल छनि। संगे वडा नंबर 2 के सेहो वडा अध्यक्ष में नेपाली कांग्रेस के पूरा पैनल सहित शिव कुमार शाह 611 मत सहित निर्वाचित भऽ चुकल छनि। तहिना वडा नंबर 3 के वडा अध्यक्ष में तमलोपा के दीपेंद्र शाह 276 मत आनि कऽ निर्वाचित भेल छनि। तहिना वार्ड नंबर 4 के वडा अध्यक्ष में नेपाली कांग्रेस के सुरेश झा पंडित 833 मत प्राप्त करैत निर्वाचित भेल छथि। धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका में अध्यक्ष आ उपाध्यक्ष नेपाली कांग्रेस के उम्मीदवार विजयी भेल अछि। गाउँपालिका अध्यक्ष में भोगेन्द्र झा निर्वाचित भेल छनि। झा 3765 मत आनि कऽ विजयी भेल संगे हिनकर निकटम प्रतिद्वंदी जनता समाजवादी पार्टी शत्रुघ्न यादव 3457 मत अने छलनि। तहिना उपाध्यक्ष में कांग्रेस के फूलकुमारी यादवनी विजयी भेल छनि। ओ 3628 मत अनलथि। संगे हिनका निकटम प्रतिद्वंदी जसपा के विमला कुमारी यादव 3460 मत मात्र अनने छलथि। तहिना 7टा वार्ड मध्ये 5टा वार्ड में नेकपा एमाले के वडा अध्यक्ष विजयी भेल अछि। अन्य पालिका के मतगणना जारी रहल अछि। धनुषा में नेकपा एमाले अपन खाता खोलने अछि और ही गाउँपालिका के मतगणना संपन्न भेलाक बाद अध्यक्ष आ उपाध्यक्ष में एमाले के उम्मीदवार जीतल अछि। गाउँपालिका अध्यक्ष में उमाशंकर प्रसाद शाह 3326 मत आनैत विजयी भेलनि। तऽ हिनकर निकटम प्रतिद्वंदी नेपाली कांग्रेस के ब्रह्मदेव यादव 2923 मत मात्र अने छलनि। संगे उपाध्यक्ष में एमाले के पूनम कुमारी शाह 2949 मत आनि कऽ विजयी भेल छनि। संगे हिनकर निकटम प्रतिद्वंदी कांग्रेस के रिंकी कुमारी मंडल 2790 मत आनने छलनि। तहिना 4टा वार्ड में कांग्रेस आ 2टा में जसपा के उम्मीदवार निर्वाचित भेल अछि। धनुषा के धनौजी गाउँपालिका अध्यक्ष आ उपाध्यक्ष में नेपाली कांग्रेस जीत केने अछि। अध्यक्ष में कांग्रेस के राजकुमार शाह 99 मत अंतर से विजयी भेल छनि। ओ 2262 मत आनि कऽ विजयी भेल। संगे हिनकर निकटम प्रतिद्वंदी लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल के जीवेंद्र झा 2163 मत अन्य छलनि। तहिना नेकपा एमाले के राम बाबू शाह 1495 मत आ नेकपा एकीकृत समाजवादी के राजकुमार यादव 1289 मत अन्य छनि। उपाध्यक्ष में कांग्रेस के रामवती देवी मंडल 2430 मत आनि कऽ निर्वाचित भेल छनि। हिनका निकटम प्रतिद्वंदी लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल के रंजीता देवी मंडल 1901 मत मात्र अन्य छलनि। संगे नेकपा एमाले के रुद्रा खातून 1659 मत आ नेकपा एकीकृत समाजवादी के निर्मला देवी 1120 मत अन्य छथि। नेपाल में थप 19 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3565टा पीसीआर परीक्षण में 18 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल। संगे 632 एंटीजन परीक्षण कयल गेल में 1 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि देखल गेल अछि। तहिना कोरोना के कारण मंगल दिन सेहो किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 18 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,66,921 गोटे संक्रमित नीक रहल छनि। अखन नेपाल में 149 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। धनुषा के बटेसर गाउँपालिका वडा नंबर 3 में नेपाली कांग्रेस के पूरा पैनल सहित विजयी भेल अछि। कांग्रेस वडा अध्यक्ष उम्मीदवार राममणि कुशवाहा पूरा पैनल सहित निर्वाचित भेल छनि। कुशवाहा 85 मतान्तरण निर्वाचित भेल छनि। कुशवाहा 656 मत आनि कऽ निर्वाचित भेल छनि। हिनकर निकटम प्रतिद्वंदी निवर्तमान वडा अध्यक्ष नेकपा एमाले के उम्मीदवार हीरालाल महतो 771 मत में सीमित भेल छलनि। 2074 के निर्वाचन में महतो निर्वाचित भेल कुशवाहा के 74 मत से पराजित करैत जीतल छलनि। ओ निर्वाचन में कुशवाहा महतो के 85 मत से अखन पराजित केलक अछि। धनुषा में दुनू भाई बीच भेल विवाद में गोली चलल अछि। जिला के नगराई नगरपालिका वार्ड नंबर 8 स्थित अकौरा के जामुन पासवान आ नसीब पासवान बीच घरायसी विवाद भेल में सोम के राति गोली चलल प्रहरी जानकारी देने छनि। दुनू पक्ष बीच झगड़ा के क्रम में मारपीट भेला सर नसीम पक्ष के 50 वर्षक श्री नारायण पासवान जामुन ऊपर गोली प्रहार के जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देने अछि। 71 वर्षक जामुन के दहिना हाथ के पोखरा में गोली लागल प्रहरी जानकारी देने छनि। अखन हिनकर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज भ रहल अछि। तेम्हर घटना से प्रहरी 2 थान नलकटुआ पिस्तौल आ 12 राउंड गोली समेत बरामद केने धनुषा प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रदीप कुमार छेत्री जानकारी देने छथि। प्रहरी घटना में संलग्न रहल आरोप में छानबीन के लेल 11 गोटे के नियंत्रण में लेने छनि। संगे इंद्र नारायण पासवान, अभिषेक पासवान, सोमनाथ पासवान, अजय पासवान, राजीव पासवान, धर्मेंद्र पासवान, राजीव पासवान, प्रसादी पासवान, प्रहलाद पासवान, विजय कुमार पासवान आ राजन पासवान के नियंत्रण में लऽ कऽ जिला प्रहरी कार्यालय धनुषा पूछताछ कऽ रहल अछि। धनुषा में एक गाउँपालिका जीतैत जनता समाजवादी पार्टी जसपा खाता खोलने अछि। धनुषा के जनकनंदिनी गाउँपालिका अध्यक्ष में जसपा के दिपिन देव यादव निर्वाचित भेल छथि। यादव अपन निकटम प्रतिद्वंदी नेपाली कांग्रेस के सुदेश कुमार चौधरी के 489 मत के अंतर से पराजित करैत निर्वाचित भेल छनि। यादव 3197 मत अनैत हिनकर निकटम प्रतिद्वंदी चौधरी 2708 मत में मात्र सीमित छलनि। तहिना उपाध्यक्ष में नेपाली कांग्रेस के कमला सहगल दोसर एस कार्यकाल के लेल समेत निर्वाचित भेल छनि। 2998 मत आनि कऽ सहगल जसपा के गीता शाह 2847 मत के साथ पाछा रहल छनि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा के भातृ शोक पड़ल अछि। हिनकर सहोदर भाई प्रेम बहादुर देउबा के आइ भिनसर वीर अस्पताल में निधन भेल अछि। प्रधानमंत्री देउबा के सबके सचिव भानु देउबा के अनुसार प्रेम बहादुर फेफड़ा कैंसर से पीड़ित भऽ कऽ किछु समय से इलाजरत छलनि। सिरहा के विष्णुपुर गाउँपालिका अध्यक्ष में नेकपा एमाले आ उपाध्यक्ष में जसपा उम्मीदवार बाजी मारने अछि। अध्यक्ष में एमाले के सत्यनारायण यादव विजय भेल छनि। ओ 2151 मत आनि कऽ विजय संगे अधिकृत कार्यालय जानकारी देलक अछि। हिनकर निकटम प्रतिस्पर्धी जसपा के जागेश्वर यादव 2117 मत मात्र अनने छनि। जागेश्वर निवर्तमान अध्यक्ष समेत रहल छनि। अहिना उपाध्यक्ष में जसपा के गीता कुमारी सिंह 2272 मत आनि कऽ निर्वाचित भेल छनि। हिनकर निकटम प्रतिस्पर्धी कांग्रेस के चंद्रकला कुमारी यादव 1969 मत अनने छथि। संघीय संसद के संसदीय सुनवाई समिति चीन आ दक्षिण अफ्रीका के लेल राजदूत में सिफारिश कयल गेल विष्णु पुकार श्रेष्ठ आ दान बहादुर तामा के नाम अनुमोदन केने अछि। सिंहदरबार में मंगल दिन बैसल समिति बैसार से 2 गोटे के सुनवाई कयल गेल समिति सभापति लक्ष्मण लाल कर्ण जानकारी देने छनि। ई 2 गोटे के उजूरी नहि पड़ल कारण सुनवाई करैत अनुमोदन कयल गेल हिनकर कहब छल। हिनका सब संगे सिफारिश भेल अन्य के बुध दिन सुनवाई होब समिति सभापति कर्ण जानकारी देलथि। बाकी रहल 1 गोटे के गंभीर प्रकृति के उजूरी पड़ल हिनकर कहब छल। जिम्मेवारी दिने भन्ने एउटा निर्णय गरेका थियौँ। उजुरीको प्रकृति पनि तथ्य पनि उजुरीको प्रकृति मूल रूपबाट डाक्टर प्रोफेसर रामस्वार्थ रायप्रति रहेछ। उहाँमाथि कारबाही चलिराखेको रहेछ। सिडिओ अफिसमा उजुरी परेको छ, त्यसपछि अख्तियारमा उजुरी परेको छ। अब से सम्बन्धमा ठुलो छ फाइल, त्यसको औचित्य के हो, प्रमाण के हो, यो सम्पूर्ण कुरा अध्ययन। बैसार से समिति में पड़ल उजुरी संदर्भ में अध्ययन कर 3 दिन के कार्यदल गठन कयल गेल संगे 2 दिन भीतर प्रतिवेदन पेश कर कहल गेल सभापति कर्ण जानकारी देने छनि। समिति के बैसार बुध दिन भिनसर पुनः बजाओल गेल अछि। पर्सा जिला के छिफरमाई गाउँपालिका 2 के चेरगाहा मतदान केन्द्र में पुनः मतदान कराबो मांग करैत नेपाली कांग्रेस मतगणना कार्य स्थगित केलक अछि। मतदान आ मतगणना दुनू में धांधली कयल गेल कहैत कांग्रेस विरोध केने बाद छिफरमाई गाउँपालिका के मतगणना कार्य रवि दिन अबेर साँझ धरि रोकल गेल छल। वीरगंज में सोमदिन पत्रकार सम्मेलन करैत कांग्रेस के गाउँपालिका अध्यक्ष उम्मीदवार नवीन सिंह वडा नंबर 2 के चेरगाहा मतदान केंद्र में शुक्र दिन भेल मतदान रद्द क कऽ पुनः मतदान नहि कयल गेल तऽ पूरा गाउँपालिका के मतगणना होबऽ नहि देब चेतावनी देल गेल अछि। मतदान करब आ मतगणना दुनू में निवर्तमान गाउँपालिका अध्यक्ष एवं नेकपा एमाले के अध्यक्ष समेत रहल मनोज गुप्ता धांधली केने आरोप सिंह लगौने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ सोन के दाम प्रति तोला 200 रुपया से घटल जानकारी देलक अछि। महासंघ आय के कारोबार दाम तोकैत सोन के दाम 200 रुपया से बढ़ल जानकारी देने छनि। तहिना जेठ 1 गते तोला में 96,500 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ 96,700 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना जेठ 1 गते तोला में 96,000 रुपया में कारोबार भेल सोन के दाम आइ प्रति तोला 96,200 रुपया निर्धारण कयल गेल अछि। तहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। जेठ 1 गते तोला के 1,240 रुपया रहल चांदी के दाम आइ 1,260 रुपया रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।